बिहार में बदमाश सभक मोन सँ डर एना ने निकलि गेल छैक जे ई सब लोकक घर में घुसि कऽ गोलीबारी कऽ रहल अछि। टटका मामला मुजफ्फरपुर जिलाक जजुआर सँ सोझायल अछि, जतय बीतल राति बदमाश सब एकहि परिवार के 4 गोटे के गोली मारि देलक अछि। खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। भेटल जानकारी अनुसार मुजफ्फरपुर जिलाक कटरा थाना क्षेत्रक जजुआर ओपी क्षेत्र में बीतल राति अर्थात 25 अक्टूबरक राति बदमाश सब एकहि परिवार के 4 गोटे के गोली मारि देलक, जाहि में से 3 गोटे के स्थिति गंभीर बताओल जा रहा अछि। घायल सभक इलाज मुजफ्फरपुरक एकटा निजी अस्पताल में चलि रहल छै तऽ पुलिस मामलाक जांच में लागि गेल अछि। जनतब दी जे एहि घटना में 55 वर्षक हेम ठाकुर, 45 वर्षक हुनक पत्नी मोती देवी, 24 वर्षक जेठ पुत्र अंकित कुमार आ 22 वर्षक छोट पुत्र अमन कुमार घायल भेल अछि। से एहि तरहे एकहि परिवारक सदस्य पर भेल गोलीबारी के जड़ि में आपसी कोनो विवाद के मानल जा रहल है। हालांकि पीड़ित परिवारक कहब छै जे हुनका सभक ककरो सँ कोनो तरहक विवाद नहि छल। पुलिस घटनास्थल सँ मारिते रास खोखा सेहो बरामद केलक अछि, मुदा एखन धरि एहि घटना में ककरो गिरफ्तारी नहि भऽ सकल अछि। एहि घटनाक संबंध में गोलीबारी में घायल भेल हेम ठाकुरक छोट पुत्र अमन कहलनि जे राति मोटा मोटी 9 9:30 बजे के घटना अछि। हमरा लोकनि खाना खा रहल छलहुँ, तखने अभिषेक कुमार, हर्ष कुमार, प्रशांत झा, अजित कुमार आ किछु अज्ञात लोग घर पर आयल छलाह। शोर कऽ बजौलनि तऽ हमर पिता आ भैया घर से बाहर निकलला। से हिनका सबके बाहर निकलते ओ सब अंधाधुंध फायरिंग करऽ लागल। बचेबाक क्रम में हमरा सेहो हाथ में गोली लागल। अमन जनौलक जे ओ सब बाइक से आयल छल आ 2 गोट पिस्टल से फायरिंग केने छल। एम्हर सूचना के बाद घटनास्थल पर पहुंचल डीएसपी सहरियार अख्तर कहलनि जे राति करीब 10:30 बजे सूचना भेटल जे अपराधी सब एकहि परिवारक 4 गोटे के गोली मारि देलक अछि। गश्ती गाड़ी जाधरि घटनास्थल पर पहुंचल ताधरि घायल सब अस्पताल निकलि गेल छलाह। पीड़ित परिवार 5 गोटे के चिन्ह गेल अछि, किछु अज्ञात सेहो अछि। जल्दिए सब पुलिसक पकड़ में हैत। एखन एहि घटनाक कारण की छै ताहि संबंध में किछु नहि कहल जा सकैया। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल। हम छी अक्षय, नमस्कार।